छोटू साउंड बहेरी के यूट्यूब चैनल में अपने सबक स्वागत अछि। एहि चैनल के लाल बटन दबा कऽ सब्सक्राइब करू और घंटी के निशान सेहो दबाबू। बायां हाथ से की दहिना? तोर चाहो के गोर लगै छी। अहाँ पिताइए जाइ छी। एक गिलास हमहूँ दोस्त गोर एक लगै छी। गिलास पानि पियाब। पानि पीबै? एक गिलास। अते ठंडी में प्यास लागि गेल। एक गिलास पानि पीबै? हाँ। बाप रे बाप, दोस्त खेबो नहि केलियै, खेलिए चायो नहि पीलियै। पिलिए पानि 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 पीबै? पियाब। पियाब की? ओ। अरे हमरा से बढ़िया पानि के पियात अहाँके? हमरा ई खाली कहू जे पोखरि में सलाउ की कल पर से? गे दे सुलभाई उखड़ गेल। उम्हर जाब ने, नदी किछार में चलि जाउ। हम माल जाल छी जे पोखरि में का पीब? कल पर। कल पर का पीबै? लबै छी। आ कहलियै दोस्त जे सरकारी कल की प्राइवेट कल? जोरे बोरा सुतरी वाला ए। सरकारी की प्राइवेट? क्या कहता कल धसा लेने छी। आ सरकारी की प्राइवेट? प्राइवेट। लबै छी। आ कहलियै जंगला में से लाउ की बाड़ी में से? ला ना, बाड़िया में से रे। चप्पे चप्पे कले धसा लेने छी। अरे मुखिया जी के कृपा से तो नल जल वाला कल हेबे करते फेर। हाँ। आ एकटा और विधायक जी के कहि के गड़बेबै। अच्छा। दूटा अखन तक भेल छै, एकटा मुखिया करेने छै आ एकटा जे छै से सांसद से ठकले छियै। ओ करेने छी? हाँ, एकटा विधायक जी के ठकबै। फेरो? हाँ। आ एकटा मुंह में धसा। मुंह में धसे। भप भप पानि निकलत। अरे क्वालिटी, क्वालिटी के कल रहक चाही। एकटा दोस्त एहन कल छै, हाँ। एहन कल छै, हाँ। केहनो ठंडी में 2 बेर मारियो तऽ गरम पानि खसै। दोसर? केहनो गर्मी में 1 बेर मारियो तऽ ठंडा पानि खसै छै। तेसर? नहीं नहा के इच्छा है तो तर में बैठ जाओ, ऊपर से झूला झूलैत रहो। ओहि दुआरे देखैत रही अहाँ बैठल रही, परिवार हिल्ला झूरे, पानी नहीं अबै ओहिमे। जाने से रहै छी, बड़ी दिमाग खराब करैत रहै छी। हमरा ई कहू जे बाड़ी की आंगन? ई कथ लगबै छी? बाड़ी में से लाउ की आंगन में से? बाड़ी। लबै छी। आ कहलियै दोस्त जे गिलास में पीबै की लोटा में? ओ बाबू, पानियो में लफड़ा पसार देख रे, डिब्बे में लाना रे। अरे लिट्टिन के डब्बा की बाथरूम के डब्बा? अरे बाबा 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 रे, बाथरूम वाला तऽ ठीक हो रहै छै, लैट्रिन में तऽ एकर परिवार ऊपरे में एते धऽ दै छै। तो जो ना चाट। 12,000 उठा कऽ खा गेलै, लैट्रिन नहि बनेलकै। तो जो ना चाट के ना जो ना। तेरी निर्लज आदमी कहा गए, आय के बाद अहाँ के दरवाजा पर हम थूक फेंक नहीं आबले। पान खा के की शिखर खा के? गा दीदी, गा दीदी, अरे बाप रे बाप, आय के बाद अहाँ के दरवाजा पे आब तऽ हमरा अहाँ जूता सब पीटब की? कपड़ा के जूता की चमड़ा के जूता? आय गे, बुझाइया बेहोश भऽ कऽ गोटी खा पड़त। हे, एहने दोस्त यारी बन जाइ, हम जाइ छी। आ जाइ छी? हाँ। अहाँ पिटाइ छी? हे तोरी। जब की आयो? हाँ हाँ। अरे एलहुँ अपने ने खेलहुँ खेलहुँ, ने पीलहुँ। पीलहुँ। कहाँ खेलहुँ? सुरकबो केलहुँ। हाँ? आब कथी? अहाँ पिता गेलहुँ। डरू ना। रुपया दे देलियै? तोरी के प्रेम भाव छै तऽ पैसा कौड़ी के नहीं कोन नहीं लेल बड़का बात है? जाओ, नहीं ले 20 टकिया तऽ नमरी हम देब। ना ना ना, पैसा मामला में कभी फेर ई कागज वाला की सिक्का वाला अरे रहो ने दे तो तेरे रहो ने दोस्त दे छी हम, तोरी के। लिअ ने। आहा। दोस्त कंगाल बैंक के चेक दऽ दिए। दोस्त के? आके ससुर खाइया कुत्ता के गोश। अरे सौ संतुरिया एक संतोष कुकुर खाने कोनो नहीं दोस्त, दोस्त बुझलहुँ? दोस्त। हाँ, पहले हमरा ई कहू जब ने चलिए। हाँ, हाँ। अरे ऐ तक जब की ओइ तक? मारे ईटा खसा के ट्रैक्टर सब जाइत रहे छै, कोनो पर लटक के चलि जेबै। लटकले तऽ गेले बेटा। आँ? आब लिखल रहै छै लटकले तऽ गेले पोता। तऽ जो ने। दोस्त। के? दीर्घ जीवन तोहर रे। एकटा दोस्त के तू भोजन चाय नाश्ता पानि नहि पिया सकले तो जीवन में कथी करबे? स्प्राइट पी, स्प्राइट। जोरे मत पीवा डॉक्टर। ए निर्लज आदमी, ये दोस्ती खत्म आइ के बाद। दोस्त। छिया, छिया, छिया। दोस्त। ए, छिया, छिया, ओ दोस्त। स्प्राइट पी। ए, पेशाब जांच करब गधा कहाँ के। दोस्त एगो बात कहू, स्प्राइट पीब पिता गेलू, आब मारतू ई बुझाइया। जुत्ते जुत्ते हम दिमाग ठीक कर देब। हम चाहे छी जे कार्यक्रम में कट कऽ पीस कऽ दी। देखू दोस्त, स्प्राइट पीब। हमरा लगे थोड़े दिन के बाद स्प्राइट वाला पकड़ के एकरा मशीने में घुसा देते, सौंसे स्प्राइट गुलदरे निकलते बिना मुन्ना वाला। चाहे छी जे कार्यक्रम में कट कऽ पीस कऽ दी आ ओहि कलाकार ओहि आवाज के हमरा लोकनि मंच पर बजाबी। आयो दोस्त। अभी अहाँके मुँह मोलायम भऽ गेल। अहाँके टाइट भऽ गेल, अहाँके लकवा मारि देलक। मुंह में हवा मारि देलक। अहाँके घूर पर चढ़ाबऽ पड़त, एहिमे आँच लगाबऽ पड़त, आँचिया पर चढ़ाबऽ पड़त, महापात्र के बजा के सराज कराबऽ पड़त, 5 गो बभना के चटाबऽ पड़त। बेसत्तर का काम धऽ देब। तो ई कलाकार के हमरा लोकनि बजाबऽ जा रहल छी। दोस्त स्प्राइट पीब। तेरी के आदमी छै कि बरद? स्प्राइटे बड़ लेकिन ठंडा छै, लोग मरि जेतै स्प्राइट के चक्कर में। झूठे के पड़ी चाहे छी जो ई आवाज के हमरा लोकनि बजाबी। दोस्त, जे हमसब हुनका सिखा रहल छी, चूँकि हमरा लोकनि लगभग हमरा सबके जे संस्था छै ओहिमे 400 सँ बेसी कलाकार सब अइ, आ ओहिमे सँ छनौट कऽ के हमरा लोकनि 8 गो 10 गो कतौ उतारी छी। तऽ आओर एकटा विशेष